हे बजरंग वाली गोर लगै छियो, हे बजरंग वाली गोर लगै छियो। पिछले बेर रहियो वार्ड कमिश्नर में ठार भेल तो मुँहे भरे गिर पड़लिए नाली पर। एहि बेर मुखिया में ठार भेल छियो, एहि बेर हम कुश्ती में जीती चाहे हारी लेकिन मुखिये में जीती, हम मुखिया के कुर्सी पर बैसी। हे बजरंग वाली गोर लगै छियो। कहै छी हाथ गोर चाहे टूटे लेकिन हमरा मुखियान के पद कहियो नहीं छूटे। तोरा दया दृष्टि से हम मुखियान बन के रहबै बजरंग वाली। लड्डू हम चढ़ाबा अलियो तोरा अइला कहलियो हँ कि ठोंगी आइ चढ़ा दै छियो। आइ मंगल दिन छी बजरंग बली, तोरा हम ठगे नहीं छियो, तोहो हमरा नहीं ठगिया। बड़ा शौक या अरमान कि हम मुखियान बनती आ विधायक के साथे मीटिंग में बैसती। स्मार्ट स्मार्ट विधायक हमरा भेटैत, हम मुखियान रहती आ सब दिन हम ओकरा संगे मीटिंग करती। बजरंग बली बाबा गोर लगै छियो। हमेशा हमर स्याय के समांग बनल रहे, संगे संगे हमरो समांग बनल रहे। हे बजरंग बली बाबा गोर लगै छियो, गोर लगै छियो बजरंग बली बाबा। अब जाइ छियो, हमरा एहि बेर लेकिन मुखियान बनाइए दिहा जे हम अपना स्याय से चप्पल जूता ढोआई। जय बजरंग बली बाबा। हाँ जय भगवान। ये केहन छी? ठीक छी, ठीक छी। बाप रे बा आइ भौजी, बाप रे बा करिकवा चश्मा पियरका साड़ी लगैया एकदम भौजी हमर इंद्र के परी लग रहल लगै छी ना। ओहि बेरा त हम वार्ड सदस्य में हारि गेलिए लेकिन एहि बेरा हारि नहीं गेलिए, खस पड़ल रहे, खस पड़लिए। एहि बेरा हां नहीं जे खसबै, लेकिन एहि बेर एहि बेर हम उठाब ने अहाँ के। नीक जकाँ ठाढ़ छी, खाली अहाँ सब एक बेर धक्का जे दऽ देबै त हम सुत रहबै। ओहो कहै के बात छै। हां भौजी हम अही में डालब। सुनू ना, एना त अहाँ विचार से नीके छी, हम मुखिया के पद पर ठाढ़ छी। हां हां कहीं जे अहाँ सब हेल्प कर देबै, कहीं हेल्प कर देबै त हम मुखिया बनिए जेबै अहाँ के भौजी। अरे तोरी सुनू ना, लिया दिया के टेंशन की लै छी। हां अरे ललिया भौजी कह रहिते आ अहाँ सब मासूमात रहब। अरे हम छिते छी, जहिना जीतबै कि कोठी गोरा में लजा के पट से एकटा चुम्मा दे देब। बाप रे बाप, अखनी जे भौजी अहाँ कहलियै या मन त होइया अखन के ओंघरा जाय। ना अखन नहीं, अखन टाइम छै, अखन प्रचार प्रसार के टाइम। नमस्ते नमस्ते भौजी, नमस्ते नमस्कार। ये भौजी, ये बाप रे बा, ये यहाँ के नाम हम सुनलहुँ कि ने तखनी से त हमरा मन कछमछ करैया। इलेक्शन के बेर हमरा त मन सुमाई छला। इलेक्शन के बेर भावो जे है भैंसुर जैसी भावो के भौजी कह लागे छै। अखनी सब के की कहै छी, हिनका त बुझले होते कि हम मुखिया में ठाढ़ छी। त हां नीक जकाँ प्रसार प्रसार करे जाओ। हमरा एहि बेर मुखिया के कुर्सी चाही। कुर्सी चाही कि यहाँ ले बनौने छी एते मोट के माला चारू बार पहिरेबै। अच्छा एकटा गप कहू, हमरा में एहि बेर खसबै कि नहीं? कथी एहि बेर यहीं में हम देब, एही में देब। अरे हमरा में खसबै कि नहीं से कहू ना। अरे बाप रे, कहै वाला की बात करै छी? की एही में देब, एहि बेर जेना हेतै तेना एही में देब। हमरे में देबै? अरे हमरा में दिया के नहीं छी, हमरा में खसावा के छै। वेह वेह देबै तब ना खसतै। पूछू ना की भोट। या या हम कहाँ की भौजी, हम मजाकी पड़ै छी लेकिन हमरा के त मन पे दिन भ गेलै जे भौजी लग कोन भोट गिराउ कोन नहीं। ई बात हमरा भौजी मजाकी है ने। दिल्ली यूनिवर्सिटी से पढ़ल लिखल छियै ना। अरे बाप, पहली बार एहि पंचायत में कोनो मुखियाइन बने जा रहल है जे दिल्ली यूनिवर्सिटी से डिग्री लेके आयल है। कम बड़का बात छै बाप। इएह दुआरे त भौजी अहाँ के हम चॉइस करै छी। सुनू, हमरा त राति भरि राति नींद नहीं भेल गे जे कखन जाउ भौजी लग भोट गिरबै। सुनू ना, अखनी नहीं गिरब कहि देबै फेर। ठीक छै त जाइ छी, छौड़ा हमर कनैत होत। हां चलू आ भौजी चलू। ठीक छै। ए ललिया भौजी जिंदाबाद जिंदाबाद। ना नहीं, अब की नेता कैसा हो, ललिया भौजी जैसा हो। अब की नेता कैसा हो, ललिया भौजी जैसा हो। आई चलू चलू चल चल चलू चल। आई जकार लगाइयो नहीं। जिंदाबाद जिंदाबाद ललिया भौजी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद ललिया भौजी जिंदाबाद। चाचा बिसरबै नै, तनी ध्यान रखबै हमरो पर। पूरे ध्यान छै। ठीक है। हां चाचा बिसरबै नै, हमरा राखी भौजी पर ध्यान देबै अहाँ सब। चाचा बिसरबै नै, कोई ईटा उखाड़ के हम मकान बना देब, बिसरब नै। राखी भौजी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। राखी भौजी जैसा हो, अब की नेता कैसा हो, राखी भौजी जैसा हो। ललिया भौजी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। आज के नेता कैसा हो, ललिया भौजी जैसा हो। आज का नेता कैसा हो, ललिया भौजी जैसा हो। राखी भौजी जिंदाबाद, ललिया भौजी जिंदाबाद, ललिया भौजी जिंदाबाद। तू एहि रास्ते हमरा क्या लय रहे? हमरा और त जान जानै छले कि धोछी भैबा कखनी अबैत होते रास्ते, त हमरा किया ले ले? हम किया नहीं गेलियै, हम त जाइ छलियै अपन अलाउंस प्रचार करे चलि जाइ छियै जे हमर ललिया भौजी के वोट मांगे ला जाइ हमरा छी। विरोध में धोछी ठार भेल है, एकरा हम छोड़ा वाला छी, पपीता के चलि जाके चीर देबै से जेना होय तेना होय। भौजी अहाँ किया टेंशन लै छी? एकरा में छै कथी? हमरा यार एकरा के गोट गोट के छोड़ देबो तोरा। सुन ना, एकरा ला भात खुआबा आ कच के तरकारी। हम नहीं छोड़े वाला छियै, अहाँ हमरा आगू में किया के लड़ब? दुनू बुढ़वा मुनसा लगा घुरे छी ना, से जीते वाला नहीं छी। गे सुन सुन, जब बुढ़वा में पावर छै से तोरा जुअनका में नहीं हो तो बुढ़वा बुढ़वा के फूकबे तो उड़ जेते। बुढ़वा के की बुढ़वा के फूक देलिए तो उड़ जेते। ए बुढ़वा हाथ पटक दे तो तोर धस जेबी। सुन ना सुन, देखी हमरा देखी दुनू जवाने जवान घुरे छै आ तोरा दुनू बूढ़े बूढ़े घुरे छै। ए 100 लेट बड रोज 50 गो मनसा के त ललिया खेला देखेवा। हां जिंदाबाद जिंदाबाद, भौजी जिंदाबाद, भौजी जिंदाबाद, भौजी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। कतनो जिंदाबाद करबे ने तू हाल रे, जीततौ ने हाल रे। हां से अहाँ के कहला से हेतै। अरे सुन, हम हारा वाला, हम हारा वाला छियै। एहि बेर त मुखिया के कुर्सी हमरे ला बनल छै सिल्ला के। सुन ना, देखना बिसर जाओ, हाथी के सामने ऊंट के पूछ के कोई कीमत, कोई कीमत नहीं। बिल्कुल ठीक, बिल्कुल ठीक। आ सुन ना, ऑफर छी, जहने जीतबै तहने की करबै, जते बूढ़ आदमी छी तकरा 16 साल के छौड़ी से बियाह करबै। जिंदाबाद जिंदाबाद। ए हमरा पहिले हमरा सेट कोनो लगा। जते बूढ़ आदमी छी जे डंटा पाना छोड़ के खाट पर बैसल छी, सबके 16 साल के छौड़ी ललिया के तरफ से। ललिया भौजी जिंदाबाद, ललिया भौजी जिंदाबाद। ए मुंह बंद कर, ए तू मुंह बंद कर, तोरा बाप तोरा बाप हरियर का बांस पकला बा बांस कत सा तोरा चलते हमर नौजवान माची सर साल सुहा भाग गेल। गे तोरा चलते हम एते बाबा मसाल बुढ़वा रखने छलियै से ओ भाग गेल। बाप रे बाप, आब कोन हम प्रचार प्रसार करतै? वोट हमर ओ बुझाइए हमरा अपने उतरऽ पड़तै। असगर हम वोट मांगबै लेकिन मुखिया के पद छोड़ा वाला नहीं छियै। आइ तू फरिया लिया, तू हमरा, हां तू फरिया लिया हमरा से।